प्यार में पागल क के छोड़ देल जान गे प्यार में पागल क के छोड़ देल जान गे तोरे कहे चलियो ई जोरिया के चाँद गे जब जब याद अबैया भीतर सकोर पटैया जब जब याद अबैया भीतर सकोर पटैया बेवफा जकल तू हमरा न कुछ बुराइया बेवफा जे तू कल हमरा न कुछ पुराइया मगै छी दुआ हम तऽ तोरा लेल जान गे तोरे कहै छलियै इजोरिया के चाँद गे रे मनै छलियै इजोरिया के चाँद गे हौ धरती के कैला खोखरी छा के छै आइ हौ हम छी छमकी कैला मरल पड़ल जी का सुतल छाइब दिल टूट लागे कवनो होला ना आवाजो दिल पगला रोई गम दीवाना ये कथी कहियो गए बहुते दिल दुखायो हमरा हौ बेमारी भ गेलो कोनो हाँ बउआ बेमारी हो मन रोग लागि गेल हमरा एना धरती खोखरला से होतै कि इलाज करैबा के बउआ तू नहीं बुझबी एकर इलाज कोनो संसार में नहीं है हमर काका केहन केहन बीमारी के ठीक कर दिया चलो ना तोरा ठीक करा दे छियो जो बउआ जो तू जो ना ऐसा नहीं जाबा ना त खोखरा मार दी के तू बेवफा तोरे चलते गांव समाज में बदनाम हो गईली झूठ के वादा कैलू झूठ के क्रिया कैलू झूठ के बदनाम कह देलू जाहि में बदनाम हो गईली धीरे धीरे चालिया अपना गालिया हाँ, रुक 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 बेटा रुक गेट लगा दे हाय अभी नहीं देखना है चल हे अपना गालिया हे पिया के नागारी दुलाही ना धीरे धीरे चालिया सासुरा गालिया दुलाही ना धीरे धीरे चालिया सासुरा गाल बड़ी बेटा हाँ कौन घर में रहबा हम एहि घर में रहबो ऐ घर में हाँ। हाँ जा ले जो बेटा जो चप्पल निकालू बारा जा हाँ बड़े सही समाज कहै छला ए छोटका बेटा हौ तोरा बियाह है ने होती हमरा बेटा के बियाह भ गेलै देखी कते सुंदर पुतहु है सीना ठोक के कलियै या कथी आब हमरा कोनो चीज के चिंता न है बेटा के बियाह कर लेलियै चोरा वाला जलते रहतै आ जनकपुर वाली चलते रहतै ई कहै छला जनकपुर वाली के बेटा के बियाह है नहीं होते बनता है ये ना है जकरा पाँच हाथ के बेटा हौ तकरो नहीं एहन पुतहु होतो सिहनता लगतो चांद सूरज लेकिन हमर पुतहु बड़े जोगा के रखने चाहिए हम अपना पुतहु के मुंह देखाई देला देख कैला बैठल एगो टोकनपुर वाली तोरा से कहियो अपना टोला में से जेगो छौरी विदा भेलो गा बियाह क के ओ छौरी के छली बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड छलै ग ओहने बतियाइ छलै बुझलियै देखी तो छलै ये बॉयफ्रेंड हम अपने देखने छियै केना बजी छ तोरा हम कैला आइले बैठल एगो से कहियो एगो बात हाँ बोला ना ओ छोरी के जब बियाह भेल गो बन खेटबी के हाँ विदाई जब भेल गो ओ छोरी के बॉयफ्रेंड छलै बे बॉयफ्रेंड नहीं छले आया बॉयफ्रेंड दे तो बॉयफ्रेंड जरे बियाह करती नहीं ओइ पंठा जरे बुढ़ा जरे एकला बियाह करता। जकरा जरे प्यार करे छले तकरा ला खाक कुछो नहीं, न धन संपत्ति न ढौआ कौड़ी, तो ओकरा जरे बियाह केना क कली ता जकरा जरे कहलकै अपन ठाबा जरे मार धन संपत्ति है एकलौता बेटा है तै पर कहल के लोभ है। आया दीदी आया धन के धोयो के चढ़तै कि ओकरा बर तक जाय धन तक लकी गयो। है कन्या उ छौरी अपने नहीं कलकै या बियाह, ओकर जे भाई छौ रूपचनमा उ करबैलकै या धन दौलत के लोभ है, उ छौरी के कहाँ चली मन बदल खसा बड़ अथी केना बुढ़वा जरे बियाह कर देलकै कनको ने सोचलक गा बहिन के केहन जरे बियाह कर देलकै देखी त धन संपत्ति पर लोभित। लोभित के नहीं धन संपत्ति पर आय जो छड़ा जरे बतिया छल से छड़ा के कथु नहीं छली कहाँ दना भरा घर में रही त भरा घर के जरा छड़ा जरे केना बियाह कर देतै। आये दीदी उ त प्यार कइने छलै नै तो नून रोटी खा के नै ओकरा जरा सुखे से रहती बुझलियै आ उ बंठा के तर में ओते सुनल छौरी केना के रहतै। के बात त सही कहै छै टोकनपुर बाली ओइ बंठा त में केना गुजारिश करतै। तू देखियो छौरी आइ निकाल भागले भगबे करतै भगबे करतै कैला अब जुआन छलै सुंदर छलै आ त सुंदर खोजी में त उहो होती ना हमर लाइफ पार्टनर छै ओकरा जरे घुमू जेतै त कति बर्बाद बेटा के होय आ कन्या एते टा के होय त बेइज्जती नहीं होतै त होबे करतै बेइज्जती। देखियो केहन छलै रूपचनमा ये उ भर त अपने टा के आय ओकरा त डारे ल से होती डारे ल से होतै तकरा भाई के सोचे के चाही ना आय उ छौरी केहनो के पसंद कइने छलै त अपन कह दीती बहिन जीतै ना जीतै ओकरा जरे कि रूपचनमा ओकरा जरे जिंदगी जीत। उहे त रूपचन के बुझाई त ना न हमर धन संपत्ति तोरा बहिन हमर बहिन हमें द देत केना ओ हम तोरा बियाह कर देलकै कि वही लोभ से कइलकै ग दूर केना गेलै कर फुटा के बड़ धन के लोभी है रूपचनमा के दीदी होते घूस घास खैने ओ जरे बहिन के ने बंठवा साट देलकै कपार में। हां त खिएने पिएने होतै ओहने मंदिर में बियाह कइलकै कोन सा धूमधाम कइलकै से आ झूठा के लोग के अबै छै हे बोलिया बना नाश्तो कला ना भोज त नहीं कइलिए जाय लोग नाश्ता खाय कहाँ उ दूर दूगो नीम किने दिखाए के ओ स्यो तो भोज भात में दाल भात तरकारी तरुआ सब चीज खैती चाहे माछ भात खैती हमरा जे भेल रहे ननद के बियाह त खलके के नहीं खलके। हां आम के तरकारी रहे ना तोरा त रहे नहीं त आय आ अपना बेर में नाश्ता बनू खा ला जाइ छी दूगो नीम किन खा लेती हे चलै आब झूठे के बड़ी देर से ले बैठल छ लोग के नाम से चल पेट नहीं भर पेट नहीं भरते। हां चल हमरा जाइ के हमरा बैल चल बस चाय के चल बाजू ना डर लगैया कोनो चीज के दिक्कत होइया बसा जी का मुड़िए झोलबै छी हमरा बुझाइ दिक्कत होइ हब। नहीं डर लगे है कैला डर लगता है? देखो हम हाइट के छोट छी दिमाग में कथू है तो हमरा कहू। नहीं नहीं हम कैला कुछ सोचबै अहाँ तो हमरा लगे भगवान छी। हाँ हमरा भगवान मानै छी किछु दिमाग में हो तो हमरा कह। होते हम अहाँ के नहीं कहबै तऽ केकरा कहबै? हमरा गाँव के लोग हमरा बड़ हेपे हेपैया कैला हेपैया? हम हाइट के छोट छी ना तब गाँव के लोग सब हमरा हेपै हब। केकरो हेपला से कुछो नहीं होते हम अहाँ के साथ छी ना भऽ गेल। दू बात यही ला बतिया रहलियै माला हटा हेतै हम हटा हम हटा लो हटा लो। हमरा सारा पो दूगो फूल चढ़ा गे बनै छै निमन दिल पर दाग लगा गे तू केले बड़ी पानी नहीं आँख में तो पानी तू केले बड़ी मानी नहीं आँख में तो पानी हमरा रुला के गेले के लगे बेवफाई जो जोगे रजाई रो ए यानी दो मरे के दवाई एक्टिंग सिखलक कतो नहीं तो कैला ना भोकरे छा गाना गब्बा कतो स्टूडियो में मेरे धिया पुता जगह करे है कथी भेला। तू हमर जिगरी छे हम तोरा से छुपा के एगो बात छलियो हम दबा के रखने की लेकिन वो बात हमरा तंग करैया। कौन बात तोरा तंग करे कैला हमरा से छुपेने छला केथी बात है? तोर काका के बेटी न है ओकरा हमर संबंध चले उ कहे चले जे हम आज रे बियाह करब हमरो मन चले ओकरा जरे बियाह करती जो लड़की तैयार है त लेकिन तो सब दोसर ठाम बियाह करा देली ओकरा। नहीं नहीं तू गलत बात नहीं बजै छ हैं? नहीं रो तोरा देख जिगरी ने जिगरी से बेसी तोरा हम भैया मानै छियै बुझल ने आ उल्टा सीधा जे बजबा त सीधे बांस खोचार के मारि देब। हाँ से बात होश कर ला तू। अरे तो केकरा कही बात ये बात सोच सोच के हमर जिंदगी नष्ट भ गेल। तू ही कर उपचार अब वो सोच सोच के हम मर जाओ। आय देखऽ हम तोरा बढ़िआँ सलाह दै छियह सामाजिक तौरसँ तू कनि ध्यानसँ सुनि ला ई प्यार मोहब्बतके चक्करमे नहि पड़ बुझलह ने तू बड़ सुन्दर छा कतौ दोसर ठिमा लड़की खोजि कऽ कला आँय जे तोरा बहिन लगतै तकरा से प्यार करै छै धऽ दियौ मुँहमे थप्पड़ आँय आ ओकरा लगे तू भोकारी पाइ से सा अरे ओकर याद हमरा कर यार। किनते हम जुतियाबऽ लगबै इज्जत से बोलै छियै तऽ इज्जत कर हमरो के बुझलह ने जा बे बापा जा ए कथी कहै छियै चुपचाप रह एकटा बात कहै चाहे हो तोरा नहीं हँ घर दुआर आँय तोरा नहीं हँ रग बड़ प्यार करे वाला छा ने तऽ जा ने कतौ सब लड़की खोज बियाह कर आ ओकरा ओहि लड़की से प्यार करिहा तऽ प्राय लड़की से कैला प्यार करे जाइ छै मोहब्बत करे जाइ छै आँय आइ दिल टूटल कहियो फफड़ा जरि जेतऽ कहियो किडनी फेल भऽ जेतऽ टान दबर रहि जाबा प्यारे नहीं करबा साला मरे जाबा अच्छा ठीक है जाइ छी अपना बाबू के कहो जा हमरा लगी लड़की खोजगा हाँ कह ग बाबू के जब बियाह करबा तऽ लड़की खोज कऽ केकरो बेटी के जीवन पर ओना नहीं बोला बुझल ने तऽ हमरा सन आदमी जब हम बर्दाश्त कर ली तऽ हम तोरा फटा मारि फटा से कपार फाड़ि दिते तोरा किन हम हाँ आब नहीं हेतै हमरा जिंदगी में देखा भगवान सुनि देलकै ओकरो बाप नहि छलै कमुआ हम जोर जार लगा कऽ धनिका घरमे धऽ देलियै लड़का भले बंठ है आँय लेकिन टोल पड़ोस के लोग हमरा कते थू थू केलक लेकिन तू आइ एहन बात बजै छह तऽ तोरा भरा पीत लहरत कि नहि लहरत से कहता अच्छा ठीक है ये पढ़ि लिख कऽ कतऽ पिछवाड़ामे घुसा लेल हँ आँय लेकिन गांव घर में लव नहीं करक चाही ने लव करे के तऽ तकरा जूतो खाय के चाही बुझलह ने अच्छा ले हम जाइ छी कुत्ता है आदमी सब कहीं के काम धंधा करत नीक सोच राखत से नहि तऽ कुत्ता जकाँ हुल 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 करत आ प्यार मोहब्बत में सार छाती पीटत अही कनिया कोनो अखने तक ले नया खबर नहीं एलो टोल पड़ोस के कहाँ तक ककरो बकरी भेमिया बकले सके दीदी ककरो बकरी भेमिया लिया है त केकरो बकरियो भेमिया दे से तू हमरा सुनेबा केहन बात करै छ ये दीदी एगो बात कहले बुझली ने आब से नहीं कहले कि बकरी भेमिया त अहाँके सुनायब हम भेलै कहाँ केकरो सुन छी केकरो बेटी भगलै कि केकरो पुतोहु झगड़ा कैलकै कि कोनो साउस के कोई पुतोहु पीट देलकै कोई नहीं पहुँची हूँ नहीं सुनलियै हमहूँ नहीं भरि दिना सबके सहिए घरमे बैठल है छी सन्नाटा एकदम जेना लॉकडाउन भऽ गेलै तऽ वायरस लागि गेल होतै कोई घर से नहीं निकली या काकी आउ ना बुढ़िया कहैत रही टोला में कथी कथी हल्ला करू ना हल्ला करू चलि गेलै गोटे कोनी में कोनी में टेढ़ भऽ गेल धरजू हमरा कहते ने कहते हमरा अपने मारि के अपने न्यूज जाइते के ये खा लेबै। भौजी एगो बात कहै छी नया सूचना सूचना कहू ना कहू ना मम्मी कते मन लागै है है तऽ अहाँ कहियौ ने अहाँके बात नहि बहुते मजेदार रहै है कहियौ कहियौ कनिया नहीं घुसे के बैठू आ कहू स्थिर से केओ सुनि नहि ले ए, एगो फुल्ला भैया नहीं रहल जेकर फुट्टा माटी खोखरी रहलै हम बुझि गेली केला खोखरी कौन थोते हमर गर्लफ्रेंड के बियाह भऽ गेल दादा हो दादा से कर छले ने ये खाली माटी खोखरी देखलिया हां कौन आ गर्लफ्रेंड के नाम नहि छलै से उ सुने गेलै तू तो यार कि ने ओ बच्चा के हराम क के धऽ दै ये ओकरा गर्लफ्रेंड के बियाह भऽ गेलै गो ओहि दुआरे कोन ही बुझाइय हम तऽ कहू नहीं अइती तोरा कहि नहीं दे कह लागी कहि देली से बढ़िया के लिए आ होई कता एहि परतीये पर खोखरी रहलै य अखनी तकली वही सुतल है सुति के भोकरा भोकरी करे रहलै य दिल टूटल आशिक है ना तऽ बेचारा कन बनी करू अहाँके जे कोनो दिन ओहन होत ने तब बुझबै हम लिया छियै करिय तब नहि जाइ छी ओहन करे तऽ केना ये जे खबर लागे आँय हम आरो तऽ केकरो कहू नहीं अइती अहाँके ना कहै छी भने कऽ देती केकरो आरो कुछ सुनलियै ओ काकी के जे मारै छलै पुतोह से आइ नहि मरलकै या साउसे पुतोह के मारै ही आइ आइ उनटा बुझाइ नदिया बहऽ लगलै ताहि दुआरे नहि तऽ आन दिन पुतोह उचित रहै छलै बुझलियै हमरा तऽ मन लगैत रहै सुनैत रहै छै तऽ हम हमरा तऽ साउस नहि हैत हम केना गेलै ओहिके रकम सास मरि गेल अभी अहाँके नहि हे हमर ले हमर बुढ़िया जनमाना नहि रहै यहाँ ये दीदी लोग के ओते नहीं दूसियो बुझलियै बड़ अहाँ लोग के लेकिन दूसे छियै ये तोरा छो साउस ते पर लागि गेलो गा आइ हे तऽ ये डमरू के बात चली तू करा साउस ससुर पर चलि गेला तऽ सासुर के आनाम तऽ ही लेलियै ने अभी तक तऽ लेली गा तऽ जेठ छियो तोरा से कोनो दूगो बात बेसी बुझी छी टोला के तै पर बजा गेल हाँ चुप अहाँ कदम बेसी बुझै छी ई लोग कम बुझै ही हे हमरा लोग ना बाजल ऐठ के जोठ के ले बेट खाओ कि तू दुनू मारे कर रहे छो जता नहीं जता हैं ये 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 बैठू न नहीं कर छी मोय देखी त जिगिर नहीं गेल अहाँ तऽ गिरायो देबै ये केना धक लै छी से आइए आ ओ छोड़ी के जब बियाह भेलै ये सोना नाम छलै बुझाइ तकरा जरे डमरू के मात्र बाते चलै छलै कि घूमो फिर करै छलै है हम क्या निकली बात सा चुप के सौतिन तू त कोने कोने खार रहै छ सबके रहै छी बात सुनैत काने काने देख बेट खाओ कि हमारे बेसी ना लबर लबर निकोर कथी लबर लबर सुनाबे निकर? चल लेली त कैला एला सुनबा लागि जा सुन ले जा ए साहब। अये यहाँ नहीं कभी तो हमरा सबके कोनो खबर नहीं मिलतै। यते जे छोटा सा जे घमंड सा जे चूर चूर भेल छी कोई छड़ त पुछबो नहीं करत। के त हमहूँ नहीं जाइ छी केकरो से पूछाबे से हमरा पूछ पूछ। मान गे जोगे सोती जो जो मत ये अभी कन के बाके छी कन कार बढ़ के बाकी है जाओ जाओ। अहूँ बतियाइत होबी केकरो जरे हम बुझै छी आइ हम। अरे बतिया छो हंसी लोग छबा सही में छोड़ के गेली लगा नहीं दीदी नहीं केकरो जे बता मोबाइल चक्कर त है बतेले ना हम कला चक्कर तो मोबाइल हम सब नहीं बता छी साई जब ते सुंदर रहते त कला दू दस मर्दवा छड़ा पता ये हां त हम बतिया छी नहीं हिनका कथी होय है? त तू बतियाई छ त हमर मुंह आइ फुटल ढोल। अरे तू सच में बतियाई छ? अब मुंह से निकल त निकल देने टकन पाली के मुंह से बज्जर खसो धक के दर जो एकरा ल बैठ त हमहु बिगड़ जाब। ये दीदी बैठ नहीं बैठ ए भाई हे हे नहीं बतिया साली अछती में दोसर मर्दवा से बतियाई त त मगो के पा ये अब नहीं बतेबी दीदी ये केना बचा गेलै मुंह में से नहीं निमन मुंह हमर त चिकन दीदी अब छलै नया नया खबर लक अब के एती खबर लक। लाइफ is best life. हम प्यार करब आय भले दुकान दौरी कर लेब लेकिन प्यार केकरो जरे नहीं करब। आ कान पकड़ के साबे भगवान। तैया गल फुलवा त दांत चियारते यो भी है गांव में नहीं कनको बुझा चिचिया ये डमरुआ। हां हां की बात भौजी? ये डमरू अहाँ हंसै छियै? है हंसू नहीं त कानू आ कची त हम कान लगै छियै। नहीं काना ये भौजी। ये जकर गर्लफ्रेंड के बियाह दोसर मर्दवा से भ जेतै से छड़ा एते हंसतै उ त भोकासी पार पर के कानतै। है कौन गर्लफ्रेंड? कत के गर्लफ्रेंड? कहिया के गर्लफ्रेंड? है दिमाग दिमाग के गड़बड़ भ गेल है की? है क्या सही है वो छोड़ नहीं बता छलिया केकरो जरा बातचीत नहीं करे चली हम। ए गुमान से मतल छी बियाह भ गेल त आब दोसर पर ट्राई मारब ना त ओकरा लगे केला कानब। ये हम कैला ट्राई केकरो मारब भले हम बैल व्यापारी करब आय आ ऊ हम जे प्यार त्यार करब केकरो जरे। आये सही में छोड़ जरे नहीं बता छै। कौन जरा हम बात करबे काहे मोबाइलो नहीं हम बोकै छी। मोबाइल के 4 टुकड़ा कर देले सिम जे लगे मोबाइल में 12 टुकड़ा कर देली ओकरा। चुप ये कहां दरा तोड़ तार देली सब कुछ त कैला सुत के माठी खोकरे छलियै या माठी खोकरे छले ए ऊ हां हां खोखरे छलियै लेकिन आब नहीं आब खोखरबै केकरो बाप के खखरबै कैला बेटी दे वाला ओहो इज्जत से बैंड पार्टी के साथ डीजे के साथ हाँ ऊपरी मोर रहते। अब प्यार मोहब्बत के में कोनो बाते नहीं रहते। एगो बात भौजी बियाह होते तखने प्यार होते। ए आप बियाह करबै तकर से प्यार करबै एरा गेरा छोरी से नहीं बर्बाद होइला दोसर आदमी है ना जिंदगी सवारेला डमरू है ना। आउ डायलॉग मारू नहीं भ गेलै आब खुशी देख के मन के खुशी मिलल कनका कनका दुखी मिलल कनी टूरू लव छलै टूरू लव गुरु लव में बदलि गेल। ये अलुआ के ट्रू लव अभी गम तो कभी तन्हाई मार गई उनकी प्यार आकर मुझको जुदाई मार गई। बहुत टूट कर चाहा था मैंने उसको लेकिन उसने मुझे बेवफाई मार गई। ओहो ताहि दुआरे है गोर लगे छी अखने से साहेब बन गई। होते नीक लगतै खोज के बियाह करब उ छौरी बांठी में कथी राखल छल देखदा है फोन ओकर चर्चा हमरा ला नहीं करू अहाँ। कैला दिमाग में टिस लगी है से नहीं जो उ ससुरा में खुश रह सकैया तो हम गांव में कैला नहीं हैं वो नी खेलबै या नी धुपबै वो नी जबै फुटबॉल खेलै या नी क्रिकेट खेलबै ओही में हंसत गजब टाइम पास हो जेतै भ जाइत लेकिन सोना सन प्यार दोसर छोड़िया के लिखते। ये टिल्हा जी का प्यार छलै सोना है नहीं नाम कहलिए होते जा होते होते भौजी है ऐसा में पड़े वाला आदमी बर्बाद भ जाए है एकदम से। कोई फूटा कहीं के मन से बतिया लेलकै अभी बियाह भऽ गेल तऽ केना बिसरा गेलै। हम सोचै छलियै ओ छोड़िके बियाह भऽ गेल तऽ कनिका कनितै खिचतै 2-4 दिन खाना नहि खैतै तऽ हम ओकरा कहती खा लो ना डमरू ये नहि होई कनिका मजा लितियै ओकर प्यार टूटके सब सपना पर पानि फेर देलकै। एहि फुटाके तऽ कोनो फर्के नहि पड़लै। कोनो बात नहि एहि गाँवमे कते हमर देवर सब जे छोरी सब जे बतियाइ है ओकरो सबसँ मजा लेबै कतऽ कतऽ कथी।